कहलहुँ। हाँ बौआ। केहन काज लागल? ए, काज तऽ नीक लागल। हाँ, काज करऽ मे बड मोन लागल हमरा। भारी काम नहि ने बुझायल? नहि नहि, भारी कथी के नहि छल, ठीक छै। हाँ, एनाहिते जे है सवेरे सकाल तैयार भऽ के हाँ। आ सवेरे सकाल चलि आयल करब काज पर। ये बौआ यौ, की एक भेल? मिनट रुकब कनी, आब फोन की? बजै छै। फोन बजे है? ओ हमर नैहर से फोन छै। नहि एक मिनट रुकू ना, रुकू ना, साइड में। अच्छा अच्छा, रुकू। रुकू रुकू, रुकै छी, रुकै छी, लिअ। रुकू। हेलो बाबू, गिर गेलो सोजन पर से गर्मी चितंग को। गदिया के सोजन गाछ पर से गिर गेल। हां, डर टूटल छै। बुढ़बो तू हो ना एक नंबर के छा, डर पे तोड़ लेला ना। आय, के कर तोरा सोजन के गाछ पर चढ़ैला? आय, करिए दाई, कहे के शौक में नहीं तो करिए आले भेंट करे ले। भेंट करे लाबिया। हे भगवान, तू हो ना बिना दुख के दुख बेसा होइत रहै छ। अच्छा ठीक छै, ल हम आबै छियै, रखै छियै। ये की भेल? केकर फोन यो आबि गेल? बौआ, यो बौआ, देखियौ ने हमर बाबू आ तऽ गेबे केलै आ सोजन गाछ पर चढ़लै, सोजन तोड़ेला से सोजन गाछ पर से गिर गेल। ओ तऽ टन्नू के होबे करे है पेड़ आ एक रति गो के बाबू है, केना चढ़ि गेल होतो ओहि पर? हमर बाबू कोई मिले ला आवेला, कनी हमर नैहर जैती हम। नहीं नहीं नहीं, हमरा घर जाय दिया, घर के लोग से हमरा खोजत। बौआ, कते कता गेले नहीं गेले, केना अहाँ जाउ ना। कनी छोड़ि दिअ ना हे, अते रौद के केना जायब हम अकेले? आ टेम्पू मिलत कि नहि मिलत की पता, कनी छोड़ि दिअ ना हमरा। अहाँ बाते नहीं चल, बुझै घुमा छी फिर। एखन। ओहि रास्ता रास्ता आगे के छोड़ि दे हमरा, कनी दूरा तक चलि आब घुरि कऽ किया। ठीक है, बैठू। ठीक छै। सवेरे लेकिन चलि आब। हाँ, गदिया गदिया है, देखो तऽ केना हमर बाबू गिर पड़लै। गे माय गे माय, हमरा तऽ टेंशन भऽ गेल, आब केना की होतै नहि होतै कही। आइ देखै छियै बिना दुख के दुख हमर बाबू के साथ अबै छै। जता थे हमर बहू गे, गे हमर बहू, बुझियौ हमर धोतिया बहू अखन तक नहि काम पर छै, घुमि तऽ एलै हन। आँय, आ हम खाना पीना बना तऽ दे, अङ्गना घर सब कऽ कऽ तैयार कऽ कऽ रखने छियै आ हमर बहू अखन तक काम पर से नहि आयल हन, कतऽ गेल कतऽ नहि छेनै डाइन। हाँ हाँ, मन टूटा टूटा। ये रे। तहाँ दाइ था, तहाँ दाइ था। झगड़ा करेला चल भी तू, देखे ने सरवा कहाँ जाइ छियै, कहाँ बेर जाइ छियै हम? टहलिया, हमर बहू के देखा देखलक हन तू? ढेका में खोसलो निकाल ले, मारवा सरवा कही के। हम बहू के देखलियै हन? अभी बहू के खोजे छ, जखनी हम तोरा समझेलियै छल तऽ हमर बात नहि मानलक छ, अखनी बहू के खोजे छ। अरे गाड़ी के नारी के एनाहिते नहि रखबक ध्यान, एनाहिते ढुलकि जेतऽ, बुझलक ना? बात ई है कि गेलै ने ताम पर ते अखन तक घुमि कऽ नहि एलै हन। कोना एतो घुमि कऽ, कोना एतो? फरार भऽ गेलो तोहर बहू, लऽ गेलो मंगला उड़ा के। मंगला के साथ में ना भेजने छलही रौ? हाँ, से तऽ मंगलो घर पर देल छलियै, मंगलो थोला नहि है तऽ हमर बउओ नहि है तऽ समझे ने छलै नहि सरवा जानि कि की बहू के भेल ध्यान होतै, दे। नहि हमर जानि। बात नहि कहला। हाँ, कहला कि नहीं नहीं, हम बहू पर तऽ ध्यान देब, हम बहू ओहन नहीं है। अभी अभी करा ना, करा ना, पछतावा ना। तऽ कहाँ गेल होतै हमर बउ? अब से कहाँ गेल से हम की जाने गेलियै, कहीं भाग गेल होतो, उड़ैर गेल होतो, जेना हम गाँव घर में मौगी सब उड़ रहे। मंगलो तंगे भाग गेल होतै। हाँ। दे बउ, दे बउ। हाँ, अरे तोरा दीदिया, तोरा बहू के बहू या कहाँ चल गेला? दे दे, हमरा छोड़ दे, कहाँ चल गेला हमर बउ? दे दे बउ, दे बउ, दे। हम तेतरा लते लहबैया आ तेतरा लते उदबै आ डुबबे तलबौ दे दौलती बौ आ दे बौ, दे बौ, दे तत चल गेला दे। दलून वएह छलबा मलना ते टलनामा है, वएह छलबा ते टलनामा है। तऽ फलबै नहि, हम फलबै नहि, ढूँढै छियै ते ततऽ देले छियै। हे भगवान, ऐसे नहीं उठाला कष्ट से रे, हे भगवान। आ, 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 मंगला बौआ। हाँ। बाबू, बाबू, की कहियो तऽ? दाइ दाइ, की हाल भऽ गेल? हौ, सोजन गाछ पर चढ़ लियो, गाछ पर भुआ लगना गिर गेलियो। देखो, बुआ लोग कंदर बर्दाश्त नहीं कर सकत, तो केन हाल कर लड़का के my गए। My भौजी, my भौजी सब कहाँ हो? राजा फुलवारी। राजा फुलवारी नेपाल गेलै। My आ भौजी my के साथे की बुझ आय? तऽ गाछ पर नहि चढ़े आबे तऽ कथी लए चढ़ि जाइ छी? से देखियौ ना। सोजन के लोभ खोज के चढ़ गेल छलियै। हे भगवान, अब हम की करिए? ने my है ने भौजी है, सब गेल है, समर से आयल नहीं है। दैतिये रहिए कने। हमरा बा अब बेसी चोट लगल है बाबू। बहुते दुखाइ छै डर में। ई टायर किया लागल है? बैरिंग फूटि गेलै, तेल तेल लागे बड़का बैरिंग। बैरिंग फूटि गेलै? गई म्या गई। बुझियो यानी पूरा आंगन टूट गेल है। बुझियो। ये बउआ, एहन हाल में तो बाबू के छोड़ के जाना नहीं होता है आँय? तो यहाँ रहू, हम जाइ छी। हमरा घर पर सब खोजैत होता, एकटा काम बाबू? छूटल जाइ है। की कहलियै, आब भेंट घाट तऽ भऽ गेलै, आब जाइ छियै हम। बुआ जाइ छथिन। नहीं नहीं नहीं, जो तू कना रहू की देते। बुआ जाइ छथिन, हम अकेले फेर रहब तऽ की हमरा छोड़ि आयत? देखियौ, हम केना, हम काम काज वाला लोग छी, हम घर परिवार वाला लोग छी, तऽ केना परिवार के छोड़ के रहबै? की हेतै, कनी देर के लेके देखो वाले बौआ, तऽ यौ, कनी मंगला बुआ, एको दिन, एको दिन है, एको दिन रहि जाओ, तब काल्हि चलि चलब। कनिए कनिए रहि के हेतै। देखियौ, एके बाबूजी। दिन बस मंगला बुआ। एते जिद करै छी तऽ ठीक है, एक दिन हम रहि जायब। अच्छा, तब ठीक छै बाबू, कनि आराम कर आ जाइ छी हम, चाय पानी बना के लऽ के अबै छी। किया, ठीक छै, बैठ तू। चलिए चलिए। छोटा, मुझको क्यों बुलाए हो आप? अरे आपको मैं इसलिए बुलाया हूँ हाँ। कि हमला छतुर के दो गिरफ्तार कर लीजिए। गिरफ्तार? हाँ। क्यों, क्या हुआ यो? अरे उसकी बेटी जो है खेलकली निकल गई। अच्छा। हमको छोड़ के दोसरा मर्दवा संगे जो है उलहल गई। अरे छोटा, क्या सब मुझसे करवा रहे हो हैं? हाँ, सही बात कहती है ना। जब हमला छतुल बुझती थी कि हमार बेटी खेलकली है तो हमको बियाह उदकता है तो लाया उसे बियाह, हमको काहे का लाया जे हमको छोड़ के दोसरा मर्दवा संगे चल गया? किधर जाना है, किधर हाँ? इधरे चलना है, इधरे चलना है। तुम नहीं जानता था क्या हाँ? अरे हम तैथे दाने दे हैं, नालिया था दे फोल के देख लेते हैं। जा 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 बाबू, की करै छै तू? की कहियो तऽ लैट्रिन करै छियै। दया के दया हो, पहिरा कहीं के बिस्तर पर में कि लोग जाई चोरी चाचर में। की कहियो तऽ केना हेतै जायब? हाँ, जा, उठ बाबू, जा जा जा, मैदान तरफ पानि जा। सब चढ़ै छै तऽ केना जेबै? बुआ, कनि पानि छोड़ा दी तऽ। पानि चढ़े तकरा छोड़ा। दाबि दाबि के, दाबि के, दाबि के। रुक जा, रुक जा। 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 छोड़ा देल का अब? जा, जा। कोनो खेती में बैठ जा। मोर मैदान का कया तू उमर तक बुझ त बिस्तर पर में केना कर छले बुढ़बा कहीं के त एक नंबर के टांग हाथ तोड़ ले जा, जाके घर में बैठ रहे छ नै आय। की कहियो तऽ जल्दी से आबि जाइ हा। बाप रे भाई। ये गर्मी कते छै यौ। गर्मी तऽ गर्मी। हँ। परेशान से हम भऽ गेली, बुझली, एकदम थाकि गेली हम। हो। कनि आराम करै छी। थाकि गेलियै? हँ, कनि आराम करै छी। न न, पंखा डला दै छी, आराम मिलत कनि, ओते नहि बुझायत। थाल गिरफ्तार कर। यही ससुर जी तुम्हारा? अरे ये मेरा थथुर उठो। नहीं है। हाँ, क्या है ये? ये तो वो मर्दावा है, देखला छै जो है ठगाई कर लिया ई मौगी हमरा। उठो, उठो। आय? उठो। अरे कर लिया। उठो, चलो थाना अभी। थाना? हाँ, थाना। थाना कथी लए जइयै हम? तो बस अरे ला जा। इंस्पेक्टर साहब। जाएगा नहीं ले। हाँ, बहू है मेरा, तमाम तुम चल रहा है, तमाम तुम चल रहा है। अरे ये बोला है, मेरे बहू को लेके भाग गया है कोई। भाग गेल? हाँ हाँ, यही है छोटा, यही है। हाँ, यह थाना है, यह थाना है का। भगवान, है, है। यौ इंस्पेक्टर साहब, उनके बात पर मैंने छी तो एकदम के ए, चुप रहो, खराब दिमाग है। चुप रहो। कुछ बुझे सूझे नहीं आवे है। अरे हिनका मुझे थूजे नहीं आता है, हमें मैं बहुत कुछ पूछता हूँ। आपका कहना क्या है, बोलिए। अरे हमर कहना की रहता है, हिनका लका हम एलिए अपना नैहर, हमर बाबूजी के तबीयत खराब है तो उनके देखा एलिए या आय? छोटा कैसा आदमी है रे हैं? बोला ये बहू को लेकर भाग गया है। ये एकदम हराम ज्यादा खतरनाक आदमी एक है। बात बताता और चीज, तोरा कमाई खटाई में नहीं सुझा दे, ई सब बात तोरा बुझी आबी हो हैं? Shut up! ये बात है ना बुझने आ जा ले, ये बात है ना अरे बुझने आ सही जा। तो बोल रहा है, सही तो बोल रहा है वो। एक बात जो है मेरा भौजाई के पकड़ लिया हम दाई, दस मुझे नंबर दाई। उसको उठा के बजा दिया था मेरा बाबू हैं? अरे तो हम ना। खा देंगे। देखै छै कथी ने के हल्ला? नौटंकी बाज आय? आज तो मैं दिलक डालता नहीं आया, पली दी पतली दी पतली अरे दी। क्या चीज का पकड़े यहाँ पे? कोई ना केस तो कुछ पकड़ता। लगी है हैं? कैला पकड़ता है हमर अरे बाबू? कोनो कथी लऽ करता? के भाग गेलियै जे पकड़। अरे तो मैडम हमने जी- छोड़ के कहा आया तुम यहाँ तक? अब किया ना कमाता है नमान तो हम शादी को तो लेका दे रे। मतलब कमाता खटाता नहीं है, ये निकम्मा है क्या? एक नंबर के निकम्मा है छोटा ई। दूसरे केस में इन्वॉल्व था, गया है, ये मेरे पत्नी को लेकर कोई भाग गया है। धूप में नहीं जाता हूँ ना। धूप में नहीं है। कितना झूठ बोला है? बोरा 50 किलो वाला उठाना पड़ता है। ओहो। ते दुआले काम धंधा नहीं चलते हैं। ऊपर में ही पैसा है, ऊपर में ही है पैसा जब ना। एते टेंशन है कि काम धंधा नहीं करै छी आ कनिया के एते फिकर भर तऽ कैला नहि खटाइ छी आ काम का धंधा कैला नहि करै छी आँय, जे कनिया बाहर में जाए काज करै लए। से कनि कहि दियौ। तो यहाँ ते बाबू ते मन खराब हो गया ते दुआया था। हाँ, हम काज पर से वापस घर आवे छले, लेकिन रास्ते में बाबूजी हमर फोन केलखिन कि दाइयो ना ना बात, हमर मन खराब है, गाछ पर से गिर गेली आ तो मंगला बुआ के कहली चलो हमरा कने हमर नैहर छोड़ देवे, यहाँ साथे आयल छले। तब कैसा आदमी है ये? आ हम कहे थी दो है तुमको लेते ही थोड़ा भाग दिया। बुझियो। आई अतै दुआरे पुलिस के बुला के ले आए। अरे मन करता है ऊपर से नीचे अभी ससार दूं तुझको, ठीक ना? भागा के जे रहते ना तो यहाँ के कहिया ने छोड़ के भाग गेल तीन नकलल बकलल घर वाला के उहे अते ना। दुख ने कटके हमर घर में। है दुर्जा भौजी, अहाँके फेरा में रहि गेल, देखली हमरा उल्टे फंसा देलक। ई अपने कोढ़ी बा कोढ़ी फुट्टा है, निकम्मा है, कन कोनो काम के ने काज के दुश्मन नाच के हमरा फंसा देलक। मन ला देथो। देख, हम कुछो नहीं देखबै। दवाई कथी था देखबै? बात है बहू तो के आज के बाद जो है मैं काम चलूंगा बहू के खातिर, लेकिन बहू का काम पर नहीं भेजूंगा। आहा। हाँ। केना विश्वास करू? बाप, मैं अपना थतुल के क्रिया खाता हूँ। हमर बाबू हमरा किया किया खाइ छी? हाँ, जिंदा है ना, अब बाप मेला मर गया तो केकरा क्रिया खाएंगे? आय? अपना लगा के कौन बा? थतुल के क्रिया खाते हैं कि आय के बाद मैं कमाऊंगी, है ना, आई आपको दूध नहीं दूंगी। पक्का? पता। तो ठीक छै, चलू घर जरा तैयार छी हम। चलो, चलिए, तो हम चलो, निकलते हैं, क्या चलो, करें, फालतू अपना का ये सब। चलो ना जी, तू चलो पैया। अरे रखो रखो। तू चलो पैया, चाय पानी तली रखो दिया। रखो, आप ही रखो। हाँ, चल, चल। कहेगा ई मूर्ख चौपाट के ना उल्लू के पानी तली फेरखार में दिया। रहता हम परेशान भ गेली, हमहूँ परेशान भ गेली। चलो। बेसी बुझैत रहै अहाँके हम दूध ततली देली ताहि दुआरे क्षमा चाहै छी। आब एहन तरहके बात नहि करब हम, बुझली? पक्का? पक्का। ठीक। चल चल, चलू ना। चलू ना। अहाँ तऽ तू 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 ततै छियै तऽ आँय ती तू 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 ततै छियै यौ। थल थाल बहुत तऽ लेबै आ बहुते भलन पोलन नहि करबै, ई ओकर मेंटेनेंस नहि करबै तऽ अहिना कतहु चलि जेतै ने। ई बुझियौ कि गलती हमले छलै तऽ बहुते गलती नहि छलै। बेतालीके जे हइ दिक्कत होतै, धलमे ओतऽ खाय पियै लए नहि भेटतै, मेंटेन नहि होतै तऽ अहिना ने कतहु तऽ कतहु चलि जाइ हइ। ताहि दुआरे बहुते जे हइ रखने छी तऽ ओकरा मेंटेन करियौ, भलन पुलन करू, बुझलहुँ? कमाओ खटाओ आ परिवार चलाओ।